दरभंगाक ललित नारायण मिथिला यूनिवर्सिटी कैंपसमे गर्ल्स हॉस्टलक छात्रा मिलकऽ एकटा मनचलाक जमि कऽ धुलाई केलनि वा ई कही जे सड़क छाप आशकक आशकी बाटे पर घोसारि देलनि। छात्रा लोकनि जाहि तरहें ओहि मनचला आशिकके धुलाई केलनि ओ सड़क छाप मजनू प्रवृत्तिक लोकक लेल एकटा सीख छी। मामला दरभंगाक ललित नारायण मिथिला विश्वविद्यालयक छी जतऽ के छात्रा लोकनि एकटा मनचलाके जमि कऽ धुलाई केली आओर तकरा बाद पुलिसके हवाला कऽ देली। छात्रा लोकनि कहलनि जे पिछला किछु दिनसँ ई मनचला गर्ल्स हॉस्टलके आसपास आबि कऽ छेड़खानी करैत छल आओर सङ्गे सङ्गे छात्रा लोकनिके अश्लील हरकत कऽ कऽ परेशान करैत छल। आइ जखन पानि नाकसँ ऊपर चलि गेल तऽ हमरा लोकनि अपन अस्मिता बचेबाक लेल आओर सङ्गे एहि मनचलाके सबक सिखेबाक लेल ई डेग उठेलहुँ। अपने लोकनि देख रहल छी समदिया डॉट कॉम।